अखन खा लिअ दालि भात सब्जी। हाँ। आ माय आबै छै ने तऽ बुढ़िया के पटिया उटिया कऽ कहबै चाहे चिकन मंगा देला चाहे मछली मंगा देला की? हमर मन के बात सुनि लेलियै, वएह कहै छलियै कि देखियौ दालि भात 2 दिन से खा रहल छियै, आँय परसू आयल रहै मछली। की करबै ला माइयो के देखै छियै पैसा के अभाव रहै छै ने, कोई बात नहीं, लेकिन मिलैया कि नहीं मिलैया से कहू। मिलै है, लेकिन धीज जमा के की होइ है कि रोज रोज देलक मुर्गा मछली। एक बात कहू, 5 दिन ला 2 दिन ला धी जमा सब अबै छै तऽ बुझै छै ने जे चलि जेतै काल्हि ने परसू, तऽ ओकरा दिने राति लोक ठुसा दै छै। आ अपना सबके 6 महीना से एतऽ छियै ने पेटकुनिया लादने, हाँ, आँय? ई तऽ है। तऽ ने कमाए पड़ै छै ने खटए पड़ै छै दुनू प्राणी के, बस जे मिलै छै से समझियौ अमृते हाँ, मिलै तऽ छै। कनि कहबे करबै, ई नहि भूलि जायब, अभी कहि देलियै ना भूलि जेबै। अहाँ तऽ एना बाजै छी कि जेनाकि हम अहाँके खातिर लड़बे नहि करै छी, अहाँके खातिर देखै छी हम अपना मायके भूलल छी आ बापके भूलल छी जे ओ माय बाप छी। हम चाहै छियै जे जब तक एतऽ रही तब तक खा पी कऽ दुनू पति पत्नी हट्ठा कट्ठा उल्लू के पट्ठा बनि जाइ। बस बस की? हाँ, आ देखियौ हियाँ जहिया से एलियै हन काम करू पड़े है, आराम से रहै छियै, खाइ अहाँके छियै, सुतै छियै। तें दुआरे ने हम कहै छली जे हमरा नैहर चलू, ओतऽ रहम तऽ दुनू प्राणी खाली ऐसे करब, न कमाई के टेंशन न नून तेल जोड़े के टेंशन। अहाँके माय एकर बैसका भात नहि दै छलै, ओहे पर 4 बेर मुँह टेढ़ करैत रहै छलै आ लड़ैत रहै छलै, बेटो नहि कमाइ लए जाइए, मौगी नहि आब कमाइ हमरा लए। माय पर चढ़ि जाउ। ये धनि हियाँ छी आ मम्मी गेल कहाँ? गेल हेतै कतौ काम काज ए करै तऽ लए। जे विचार लिअ कनि जल्दी कहिए ने दितियै। अहाँके तऽ अखनी जी सब पानि जेना टपकै। मन तऽ करै छोड़ि दितियै, बनैती रहै पहिले मछली। अखन खा लिअ, बनबो करतै तऽ रातिमे ने बनतै कि अखनी थोड़ी ने बनतै। हँ, ई बात अहाँ खेलियै? हाँ हाँ, रात में कुत्ता के मांस बनतै आ बासमतिया चाउर के भात। बाप रे बाप। ये ये कलजुगी, ये कलजुगी एगो रहै छै जे अपन घर गृहस्थी बसबै छै, आ तो साँय के माथ पर जे बैसेने छै तऽ जो ने अपना घर दुआर में बसै है। ये माँ सुन ना। हैं? ए माय नहीं बोलू हमरा। हाँ तो कथी कहू? हाँ? ये कहै ना छै हमर बेटा रहली आ ना हमर दामाद रहली, बुझली? दामाद अहाँके लोग एना पाछू करै पाछू है। लाज हमर हैं? बेटियो धोने ने छै। हाँ, हट करा। ए, एना लाज बोलै नहीं छै, होइया। दुश्मन ए, छलियै। लाज नहीं होइया अहाँके। लाज कथी हैं? के? अहाँके अपना सोचऽ के चाही जे पहिने अबै छलियै तऽ अहाँ से हम घोघ तनै छली, किया? किया कि अहाँके इज्जत करै छलियै दे दे सुन जे हम साउस छी, अहाँ हमर जमाय छी। मैं मैं एखन कथी छी? ये तो एखन नहीं कथी छी? बात। सुन न, अरे कोई बात नहीं, आब देखी कलयुग के जमाना आइले, साउस ओहिना सूट सलवार कलयुग के जमाना छी जे अपन बेटा देश विदेश खटै छै आ की कहै छै दामाद के एतऽ बैसा के 6 सुनू महीना ना, ठुसै गुस्सा छै। शांत करू ना। नहीं, पुतहु जे रहै छै ओहिठना बेटा तखन बड़ मिठगर लगै छै। किया? हम कतौ पोखर में से लिए किया हम एकरा से बियाह केलियो? तोरा तो हमरा बेटा से कह के घरे में रहिते। कलही ओ परंपरा में छलै, हाँ, कलही शांत रह। हम एतै रहबो दुनू छह प्राणी। महीना, छह आ छह तू महीना अभी जे रखबी। दालि भात सब्जी खेलियै ने हाँ। से कनि नीक नहि लगलै तऽ ना। मछ कहियौ, कहियौ ने। ना। सुन ना, अच्छा एते गुस्सा पिता नहीं कर, हमर माय लेकिन दिल के साफ आदमी, बस। जे बात छै। बड़। हाँ, सुन ना माय। बड़ दिल के साफ आदमी। रात में मछली से बना दोसर ले। बड़ाई करै छी। मछली के कहू, खांसी के मांस, बाप भात। ए, अही में परस के आ देब अहाँ के खाय ला। देखियौ, एहि में खसी के मांस जते सोबतै तते दाल भात सोबै छै? नहि, नहि, नहि ने से सोबै नहि छै, नहि सोबै छै। अखन से ई गिरगिटिया पर नाचि गेल। देखियौ। बुझली? देखै छियै, देखै छियै एकर चाइ। बुझली, दुनू प्राणी ला धोने ने छै रे, रे दुनू प्राणी ला धोने ने। भेलै ने जकर हमर शौक छलै बेटिया से भेलै छी ने। कैसे की? बड कहै छलै हमर हमर माय पर बेटिया छी कैसे एना की? धीज माय अच्छा पर। की नीक रहू, है की नीक रहू रे? देखो तो एकर चाल पर सोझे नाचे। किया ने कहै छी जे सोझे किया ने कहै छी जे हमरा एहिठाम से चलि जाउ? हाँ, हाँ? जो। किया जइबौ? वएह प्रेम नहीं करे के होय है, हैं? जो। नहीं जइबौ, एतऽ बैठ कऽ बाकी रहबो आ कहानी। खइबौ। हाँ? जइबौ करबेलियै ने? एके गो शर्त पर। करबेलियै ने बेइज्जती? जे जते बेटा ले और जलही बिरजलही तते हमरा ला। ए, तते हमरा हमर ला। बेटा छै ना। तो। बता, बता, हमर बेटा बता। छै तो। बेटी छै तऽ तोरा फेकल दै छियौ। छियौ। बेटी फेकल हाँ? रहै छै। दिन के कहने छियौ, बहुत लोक पता सुनतै तऽ की नहीं कहतै? बियाह। धीज माय से झगड़ा करे है। दिन के खाली वएह भिखमंगा दिन घर के में, कहने भिखमंगा छियौ। घर में। करबेलियै ने बेइज्जती, अपनो होइ छै, हमरा हमरो केना करबेलियै। भिखमंगा में करबेलियै हमरा करबेलियै? बेइज्जती। हाँ? हम बता नहि तऽ। जानै लाज छी। धोने ने छै। हम नहि ठीके है। जानै छी। ठीके है, करबाउ ठीके बेइज्जती। छी, ठीके छी। पति रहू, तहा रहू। कुकर्मी बोहक पोता। कहि देलियौ हन हमरा से कि हाँ? घर नहि दऽ सम्हार सकै छी कहियो मुँह के एतने सम्हार लाज होइ छै बुझलियै? ने, झोरा बुरा उठो आ गिरथाइन दैया अपना घर में। से तऽ मैं हमरा लाज बुझलियै? नहि होइ छै, नहि हमरे ए, लाज होइ छै, नहि हमरा तऽ संगे के अखन लाज तऽ होइ छै। अखन तऽ दाले भात पड़ले ह, छुछो थारी नसीब होतौ कोई बेटी। बात नहीं। हाँ, मतलब- जब रोटी बेटी मिलतै ना, जब बेटी लेकिन कल एतै जुगही रहबै। बन जतै तऽ मैं ओके कसाई बने में टाइम नहीं कोई लगतै। बात पता झोरा झंटी ले निकल। ए, से नहि निकले वाला छी ओहन। अरे जोर छी तऽ पड़ै छै तऽ कनि गरमाइए जाइ छै तऽ की हेतै, बादमे मना लेबै हम अपना मायके। हाँ, अते बेइज्जती करबा देला हमरा, प्यार से पट्टी नहि पढ़ाउ, बुझलियै ने? ए, कथी के बेइज्जती अहाँके होइया यौ? बेइज्जती करबै छी। ककरो दुश्मनो खाना एना गड़गड़ कर है अच्छी। कोई बात ना, अखन छीन दल, छीन के फेंक देलकै घर में, ओकरे काल कैल देल छै ने। चलू ने, पालिश कर दै छी अहाँके खाइ ले जा। हाँ, जेना लागै ई छै ठीक घर में कहली। अनसरि आ गेल। सुनू ने, माय नहि आनलकै मछली, अपने आनबा। ए आँय बड़का भी कमा के धेने छौ, अपने लो अयबै, बुढ़िए के जाइ छियै पोटि पाटि के अनबै। तऽ सेहो करू ने, सेहो करू ने। आगि लागल छै बकरी वाली सबके। रहल छै। हमरा तऽ किछु नहि फुराइए, सबटा जायदाद के नाश कऽ देलक। ए सुनू, अखन मतलब हमरा देख लेलियै तऽ मुँह झाँपि कऽ अरे जाइ छियै मुँह ने। कल झावे खेत जाइ छलियै, बकरी छकरी हेतै खेतमे, हमरो सरसोमे साग वाली सब तोड़ैत रहै, बकरियो छोड़ने रहै। अच्छा, आ हमर पाइ जे लेलियै से कहिया देबै से बिसरि गेलियै? बकरी चकरी तऽ याद पाइ अछि। जे लेलियै, हाँ। पाइ अहाँके महीने महीने ब्याज दै छी, तऽ फेर अच्छा। अहाँ रास्तामे टोके की जरूरी अहाँके? किया ने टोकबै? फेर ई कोन तरीका हमरा नहि भेलै? महीने महीने ब्याज चाही, बुझलियै? हमरा पाइ चाही, पाइ। हमरा अरे घरमे पाइ सब- चाही तऽ हाँ, पाइ अहाँके जरूरी मिलै है अछि महीना में, पैसाके। तऽ आब जे मूर रहलै पैसा हेतै अहाँके मिल जेतै, तऽ एहिमे अहाँके गोसाइ की जरूरत है अहाँके? तऽ हमरा मूड़ के जरूरी है, माने आय के जरूरी छै, बुझलियै? हमरा शाम तक पैसा चाही। हम घरे गेल छलहुँ तऽ अहाँ नहि छलहुँ घर ए, पर। अहाँ बड्ड बजलहुँ, अहाँके हम बुझलहुँ बड अहाँके उल्टा हमही बजै बजै छियै, छी हाँ? जब अहाँके ब्याह दे लाज दी शरम नहि होइया लाज शरम की हेतै? नहि, किया नहि अहाँके लाज लाज शरम होइया? हमरा किया लाज शरम लाज शरम अहाँके होइते नहि। जब जब जुबान खींच लेब से जुबान किया कहै खींच छी, लेबै? हमर बजलहुँ तऽ निर्लाज बेशरम कहाँ दूगो लोग के अहाँके थूक देत अहाँके, नहि, हमरा बुझलियै? थूक देत, किया नहि थूक देत? थूक देत, जब महीने महीने अहाँके ब्याह दे दै छी तऽ अहाँ हल्ला करैत रहबै। थूक देने रहै, दै काल हम लोग थूक देत एकर अहाँके, बदला दियौ ने होय अहाँके एकर अथी। एकर ती लाजे नहि, हमरा नहि लाज जब होइया, महीने बेशरम महीने अहाँके कहाँ ब्याज के दऽ रहल दू छी। चार नाम के चीज नहि छै, महीने महीने हमरा एहन ब्याज नहि चाही, एहन ब्याज कथी ला लगलियै अहाँ ब्याज के पैसा नहि लगैती? तऽ हमरा घरे किया ने हैं? लेबै ला? गेलियै तऽ अहाँ देलियै तब ने हम तखन लेलियै। कोइ नहि गाम में देलक, किछु नहि अथी केलक, कोइ नहि जैसे बेगर पूछे, मतलब तखन जहाँ मन हमरा तहाँ से दे की टोके होइत? जहाँ मन तहाँ टोके लगल। देलक पैसा जतऽ मन लै तहाँ ले टोके लगल। ना अखन नाच काज के नहि गुजी करै, चारू रास्ता तरफ। कटे, नाच नहि करब नाच ना करै छी, अखन हम नाच करै छी। पैसा बेशरम दहिया कहाँ होके के देब एके बेर आ ब्याज अहाँके दैते छी, टोके के जरूरत नहि है रास्ता पेरा। हमरा ओ नहि चाही ओ ब्याज, बुझलियै? हमरा पैसा चाही, पैसा से कहि बड़ा देलहुँ हम। मुश्किल है पैसा। मुश्किल कथी छै? पैसा मुश्किल? अगर शाम में हमरा पैसा चाही, नहीं देलहुँ तऽ साइन करबेने की? छी, ओठा निशान की दिबेने कहबै छी। अहाँ? मुखिया सरपंच के बजा अहाँ कऽ ककरो पंचायत बजाओ, बैसा कऽ मुखिया के ओठिना के सरपंच दिअ के पैसा। जहाँ तक जाके जाओ, नहि तऽ घर पर भैंसी अछि ने, वएह खोल कऽ लऽ कऽ चलि जायब। छोड़ू ना। 50,000 के भैंसी छै। चोरी में फंसा देब। के चोरी ए, में चोरी में हमरा? फंसा देब अहाँके। के भैंसी खुद खोल गेल अपने हबे? फंसि जायब। हैं? खुद भैंसी अपने खोल गेल फंसि जायब। हबे? अहूँ के एते लऽ जायब जबरदस्त उठा भऽ कऽ, गेल घरवाली के ए, साथ के लऽ एते जायब जबरदस्त उठा भऽ कऽ। गेल हाँ, बेसी जबरदस्त बुझै किया छै हमरा? की ए, बुझाइया के, की हैं? बुझा कनि आब बेशरम कनि कहाँ के रहितन? बेशरम तऽ अहाँ छी। उल्टे चोरी उल्टे जरूर हर हम महीना छी अहाँके बेशरम। मिले है ब्याज, हैं? तब अहाँ हर बजै छियै। महीना ब्याज। दूगो लोक नहि, सुनत हमरा अहाँके ब्याज ब्याज से चाही। थूक दऽ देत। अहाँके थूक देत लोया लोया। सब लब, ओहि लब, गाम में भऽ कोइ गेलै। कर्जा नहि देत, कर्जा, बुझलियै? कर्जा केओ किया नहि नहि देतै? कर्जा देत। किया नहि देतै एहि कर्जा? मुँह पर कोइ नहि देत, ए, मरल पड़ल देतै रहत झूठो के, ने। आ बजै कोइ छै नहि ने कहलक झूठो के उपजा जैसे, पैसा देत, नाटक के से नहि बुझि भेटै गेलियै। अहाँके जैसे। नाटक के नहि नहि भेटै, नहि दर्द लाचा लाचा तो हमरा के बेशरम लाचा। कहाँ के रहतै? बेशरम छी। कट के मोछ उखाड़ लेबो अखने, मोछ पैसा उखाड़े वाला तऽ मरि कहाँ के गेलै, मोछ उखाड़े नहि, वाला। जिंदा ए, छै अखन, जिंदा मरि छै। गेलै कहलकै जे। लबा लबा जे जिंदा करै छै छै, झूठो के बेशरम जैसे। आदमी कहाँ बहस के केने रहतै? है, झूठो के बात चाटि में। लेलखिन तखन ने कोइ देखलकन। तैयो बजिते। नहि, बजबै नहि, हाँ? भऽ गेलै, हाँ। बजला। बजला, जा तू बजला, जकर जकर बजला। कर जा ए, बैठा पर मुँह के जाके। फाड़ देब सका मुँह जाइ के छी। फाड़ देब तोरा हाँ, छोड़ि जुबान देतऽ। खींच लेब ए सीधा। जुबान खींचे वाला मरि गेलै। ए, जुबान ए, खींचे वाला मरि तोरा गेलै। सन- सन। जखन भीख मांगैत हे, रहै, भीख मांगै तखन छल। सौंसे अथी कहबै नहि, भीख कहबै, मांगे कहबै, आबि कहबै। कौआ बेशरम कहाँ के गाय रहतै? बेचऽ। गाय दे आज देबै। बेसी दिन पत्ता सब बेशरम पत्ती कहि कहाँ के रहतै? के। लाज चल शरम तू के घर पर। पता तो नहि हमही है। दुआरा के बैठा घर देबऽ पर कनिया। के हमरा हम पर दुआरा के बैठा के देबऽ। मुँह के फाड़ देबऽ मुँह के हेठी। फाड़ देबऽ, आ मुँह के जकरो फाड़ देबऽ। दरवाजा पर जेबै ओहो गाम में लोया लोया थूक गाँव में दैया। आज केकरा थूक दे सब चल बुझि लियौ, केकरा थूक सब दे दै है अहाँके केकरा देत। थूक दे दुआरा बैठा के अहाँके अब देत, नहीं दे हमरा पैसा किया देत? नहीं दे पैसा जाओ के? अहाँ जकरा करू अच्छा नहीं देब की करबै जाइ छी घर पर से आ भैंसी अछि से आउ गाय ने। अछि खोल घर कऽ पर आनै एबै, लए, भैंसी खोलै बुझलियै? गाय खोलै लए। हिम्मत हैत तऽ पकड़ि लेब। अच्छा अहाँ आबि के देखाउ हाँ, आउ हिम्मत हैत तऽ हमहूँ देख पकड़ि लेब, बुझलियै? तखने ई ओ काबिल हेथिन। बनन अहाँके फरछा जात फरछा होइ छै से। ठीक छै देख कर्जा आउ लेने। आउ अहाँ देख लू माथा के दर्द भगवानी हमर धऽ देले छथि, कोन बिगाड़ कैले रहियै से नहि काकी जानि। ये हाँ बौआ कतऽ कह की भेल अछि? हम तऽ अहाँके घर जाइत रही। हमरा घरे की बात? काम छल ना। जे कोन काम हमरा से पड़ि गेलू तोरा? अहें कहियौ तऽ हमहूँ छी गरीब, आँय गरीब छी ना। हाँ। आर ई अहाँके जे दामाद है या गौरी दीदी के देख के हाँ। हमरो दीदी सब कहे है आ जीजा सब कहे कि हम आ रहल छी आ यहीं हम नौकरी करब आ यहीं रहब। अब ई सब ठीक है देखा देखी से करे है। रे तऽ हमर तोहर तऽ ओहो कहलको जे नौकरी करब, हमर भोंक पता तऽ ओहि खाइ लेल- छै आ पड़ल रहै छै। तऽ ओहि लेल कहले कि जाइ छी काकी के कहै लेल। हाँ? बेटो ने कहियो एहन कयलक हमर देह चोरबा। दामाद के किया नहि समझाबै छी? हाँ? की कहियो रे बौआ, समझा समझा के थकि गेली, आगू में से थारी छीन लै छियै। दमाद तऽ दमाद, ओ तऽ दोसर के जनमल छै, ओकरा लाज धो के ओ पीने नहि छै, लेकिन हमर बेटी केहन भऽ गेलै कुलक्षणी तऽ से वही देखी ने। देखा देखी से हमरो दीदी आब कहे कि आ रहल छियै बौआ रे, आब देखी तऽ हम के हम है तऽ मम्मी- हमर बेटी, हमर बेटी पतिथि हो गेल तऽ तोरो बहिन सब वएह लूर सीखै छौ। ये तऽ नीक लूर नहि सिखतौ, इएह सब सिखतौ। तऽ तोरा मालूम है कि एक तुरिया है ना? एक गौरी तुरिया दीदी है। हमर दीदी सब तऽ एक तुरिया तऽ है। ई कोनो नीक लक्षण नहीं हमरा बेटी देख- दामाद के जे तोहर बहिन सब सिखतौ। तऽ देखा देखी से सीख रहल, आब कहे कि आ रहल छियै या एतऽ ही रहब, माने घरे पर रहबै। आँय घरे पर रहबो। दामाद के या बेटी के तू भेजबी हम कि- अपने चाहै छी दूर दफे भागे दुनू, बुझले? दामाद से बेसी तऽ हमरा बेटी पर गुस्सा लह रहल है। तऽ कैला नहि भेज दै छी? आँय? नहि जाइ छै। तोरा बियाह सबके भेटै छौ तऽ थूक धऽ दिअ ही कहीं। ये तऽ हम तऽ कह मिलतै तऽ कहबे करबै तोहर दमादके, आँय? बुझली? आ देखै छियै कि नहि शादी केला करे, शादी केला के नहिरा अपन ससुरा रहते ना, आँय? ये तऽ वएह बात समझा समझा के हम हाँ तऽ थकि ठीक गेल है, छी। अगर नहीं भेल तऽ बुझली? हम भेंट 10 होतौ गो तऽ लोगके थूक कहब। धऽ दिअ ही एक हाँ चोटा। ठीक है। की कर मेहमान। हाँ, की की हाल चाल? ठीक छै। कतऽ गेल छलखिन? बस घूमही लए गेल छलै। हम करबे की करै छी? एन्नी घुमली, ओन्नी घुमली, क्रिकेट देखल छल छोरा सबके खेलैत, लेकिन कोइ नहि खेलै छलै तऽ अच्छा घुमि कऽ आबि गेलियै। मतलब कोइ नहि मिललन तऽ आब घरे जाइ छथिन ने? हाँ, हाँ। एगो चीज कहत, हिनका जकाँ बेरोजगारी कोइ छै एहिठिन? नहि, ई तऽ बेरोजगार छथिन, ने काम छनि, ने काज छनि, ने किछु ने छनि। हाँ, तऽ आँय? आब ससुरारे मे छेबे छियै, बुझै छियै तऽ ससुरार मे काम की करी? आराम से खाइ छियै, पियै छियै, रहै छियै, सुतै। वएह ने। आ लड़का फड़का के तऽ काम हेतै घर दुआरके, कतहु बाजारे गेल हेतै, मार्केटे गेल हेतै, कोनो गामे गेल हाँ, हाँ, हेतै, ताहि दुआरे नहि कोइ एलनि, स्कूल गेल हेतै, कॉलेज गेल हेतै, तऽ ताहि दुआरे नहि मिल। एगो चीज कहत, लाज शरम होइ छनि कि नहि होइ छनि हिनका कि एहिमे माय एनाहिते जन्मेलखन? अरे तमीज मे बाजू, बुझलियै ने? कमीज जेना- में की हम बाजू? मैं अहाँके नहि कमीज सिया के देलक, नहि अहाँके कमीज देलक। ये तऽ बुझलियै हम ने? अपना किछु नहि ससुराल मे देलक। दुनिया खाइ छी, पड़ल रहै छी, ओहिसँ अहाँ सबके की जाइ है? हमरा सबके केना नहि जेतै से पहिले कहू। अहाँ आइ छियै, एहि लागल सभक बेटी कहतै जे हम ओतऽ बैठ कऽ रहब। आहिरो। गाँव घर के सुनू, गाँव घर के अहाँ संस्कारहीन कऽ रहल छियै। ए। से संस्कारहीन किया करै छियै अपना घरे? सुनू, ससुरारि छै 2 दिन 4 दिन, हँ, एहिसँ 10 दिनसँ ज्यादा नहि छै। आ एतऽ जे बैठ कऽ खा रहल छियै से नीक लगैया अहाँके? तऽ देखियौ, आँय? हम सबके ठीका लेने छियै कि ककरा की होइया, के की करतै। हम अपन दुनिया ससुरारि मे छी, खाइ छी, पड़ल रहै छी, चाहे काम नहि करै छी या चाहे करू, ओहिसँ दोसर के की जेतै, बताउ तऽ? दोसर के केना नहि जेतै? दोसर के अहाँ करै छियै, आब गाम में सब कर देतै, जेतै तऽ सबके हम लोकके? ठीका लऽ लेलियै हँ? हन। सबके ठीका लेने छियै, अहाँ जकरा ठीका जे पूरा लेने करे छियै है। सबके। अहाँ ई चाहै छियै सबहक बेटी अहिना करे आ अहिरो साउस के बा। तऽ नाक के पोटे बेइज्जती जे होइया, आगू से थारी खींचैया। सुननो नौ दिन हल्ला होइत रहे, ए थारी तऽ खींचैया, हमर आगे सास से हमरा बड़ दुनिया नीक गाड़िए लगैया। देत बात। हँ? तऽ जब हमरा खराबे नहि लगत, अहाँ सबके केला खराब लगे? जूता चप्पल कैसे नीक माला पहन लिअ, ए, माला जूता पहन चप्पल के। कऽ तखन पूरा गाँव हमरा घुमू। लाज नहि होइया। सासे है ने, माय दाखी है, अपन गाड़ियो दे है तऽ हम बर्दाश्त कऽ लै छी, तऽ हम अच्छा, कथी कहलियै? तऽ लोक कहतै ने जे ललिया के जमा जूता चप्पल के माला पहन के चले ए, छै। ककरो हम कुछ कह हैं? लेलियन कि जूता चप्पल के माला पहिरू? हैं? कुछ अपना जा, ससुराल में कऽ छी, लेबै खाइ कथी छी। कऽ लेबै? अरे तऽ छोड़ देत, काट कऽ गाड़ि देत। कुछ कऽ लेलियै हन जबरदस्ती क- बात? कथी के जूता माला हैं? हमरा पहिरात? किया ने किया जूता पहिरात? माला हैं? पहिरात? किया ने पहिरात? अहाँ एहन किया काज ने? किया करै छी? अहाँ किया ससुराल में ससुराल रहनाइ बैसल? गलत बात है? गलत हैं? बात नहि छै। पेट तऽ जकरा पोसा गलत अहाँके लगे रहितन। हाँ, दुनिया हैं? पेट पोसा छी हम दुनिया छी। हम पेट हैं? पोसा छी। छी छी, ई कोनो बात भेलै? छी, ई नहि कहै छै जे हाँ हम चलि जायब एतऽसँ। किया जाए? हैं? हमर मोरा किया नहि हियाँ रहे के जायब? तऽ अहाँ सबके की जाए हैं? है? आगू से हम दुनिया थाली छिनाइ तऽ हम बात नहि। ससुराले में बैस जाए, हम एते हियाँ रही। बेइज्जती होइया सब तऽ बैस जाउ ने हमरा घर बना बेइज्जती कऽ। नहि होइया, हमरा हैं? खराब नहि लगे है। थेथर हमरा के बड़ कहूँ बेइज्जती भेलै। हाँ, हम थेथर छेबे हैं? छी, बुझलियै? अहाँ कहै सबके छै की जाए हर है? कौआ थेथर कौआ, हाँ, जतऽ थेथर मारने छी। ततऽ जाउ, कौआ। जाउ, जाउ, तऽ बकवास लाज केना शरम के बेकार तऽ है। पता नहि छै कोरा से कहू ने, हम तऽ जेबे लाज करब, होइत हम रहए तऽ हम तऽ एना घर करबे बनबै करतै। हमरा लए लाज नहि होइया। नहि? हम अपन खाइ छी, पियै छी, ऐश से रहै छी, ससुराल में छी, काम नहि काज नहि करे पड़े है, बढ़िया से छी, तऽ अहाँ सबके की जाइ जखन है? पैदा भेल रहियै तखन मैं पानी ए नहि जाउ जाउ, छिटने ज्यादा रहै। हमरा बकवास माँ नहि से करू। पहिले कहू बुझलियै, ने, पैदा भेल छै, बकवास ई नहि भेल करू, छी, पैदा जे हो भेल ने छी, सेहो भेल बोलै छी। छी। गेल छलियै देखै लए, आइ तऽ ठीक ठाक है, बकरी छकरी नहि छलै खेतमे। कतऽ हो? हँ हँ, की बुआ, की हाल चाल? ठीक छौ? कतऽ गेल छलै रे? अरे खेत देखै लए गेल छलियै, गेहूँ देखै लए गेल छलियै। अरे हमहूँ जाइ छलियै खेते आ कहलियै कि एगो बात कहैके छला। की? अरे वो मधुबनी वाली काकी ने, हाँ, हाँ। गौरी दीदी। हँ। तऽ ओ गौरी दीदी के जे कहे जे देखने छै ओकर घरवाला के तऽ 6 महीना से रह रहल है। मान लो के घर जब नहीं रहला तैयार है उ। अरे ओकरे देख के तऽ हमरो दीदी और जीजा सब कहे कि हमहूँ आ रहल छियै बौआ रे, एक तुरिये है ना दुनू। अच्छा, तो ओहो कहे जे मतलब हम घर जब रहब। ओकरे देख के हम आ रहल है, आब टेंशन बढ़ि गेलै। तो समाज में ते गड़बड़ कर रहल हन तभी। ओकरा देखे देखाउस पर। ओकरा, हाँ, देखा देखाउस से एक करे दू करे माने पूरे गांव करे लगते ना। आ ओ जे कहेला जे गेलियै गौरी दीदी के, आ हमरे पर चढ़े लगले, हमरे से झगड़ा करे लगले। अरे भलाई के जुगे नहीं है आइ काल्हि में, जकरो अच्छा कहबे तो उ सोचलक दोसरे बात। तऽ अच्छे बात कहे ला गेलियै तऽ कहे कि हमर घरवाला है, हम छियै, हम अपन माय के खाइ छियै, बाप के खाइ छियै, तोर खाइ छियै? आँय, इहो कोनो बात होलै? ई एहि बात लेल तोरा कहलियौ कि कनि समझे तऽ बड़ बड़ से तऽ जाके समझे तऽ। हमरा मिलबे नहीं केलक, मिलते तऽ समझेबे करबे, लेकिन ई तरह के बात ठीक नहीं होय है, समाज तऽ गंदा होय है पर। देखे देखो आजकल हमरो बेटी कहते हाँ, तो हमहूँ देख- रहब 6 महीना साल भरि। देखा देखी से तऽ पूरे गाँव पूरे गाँव में देह खराब होते, आदत खराब होय है ना। बात तऽ सही बात उ। आ देखे छियै ओकर घरवाला जे देखे छियै निर्लज्जा एकदम, खाली क्रिकेट जा है जुआ खेले ले देखैत अरे रहे। महा लोफर है, सुनलियै हन, बहुत एक बड़ा लोफर है उ। काम धाम नहीं है ओकरा घर। हाँ, हम बुझि गेलियै, हमरा मालूम भऽ गेलै ओकर जे केहन है उ। ओतौ रहै छलै उ अपना ओतऽ, ओतौ हाँ। सुनलियै खाली क्रिकेटे के फेरामे रहै छलै उ। आ एतौ देखियौ कि धी दामाद के काम है एते दिन रहनाइ। हमरा लागे कोरिया भेलै, काम धाम से ओकरा कोई मतलब नहीं, खाली भरि थारी मिले खाए ओहे बस, खोजबे बस, कोढ़िया है, करे। कोढ़िया। ओकरा देख के तऽ पूरा गांव बेकार हो रहल। कोढ़िया बरद के फुफकार जे होय वएह फुफकार छोड़ैत होते उ लोग के निको बात कहैत होते तऽ उ कहैत बाप रे बा हम ओहे हम कहलियै सास तऽ ससुर हमरा- कमाइ खाइ छी उनटा ले हमरे आ कहै। मतलब मजे में रहै छी उनटा ले हमरे कहे कि हम पंचायत बैठबो तोरा पर आँय के? हम कोनो झगड़ा करे लागलियै। के कहलकै? अरे ओ गौरिये दीदी ओकरा माय तऽ मिलले नहि से कहलियै। पंचायत बैठबे नीक बात है, पंचायत बैठबा तू तऽ ओहि लेल हम हैं? तोरा सबके जा कान में- बैठाबो की कहलबा तू? हाँ, तऽ कान में दे देलियै आगे साथ दिया हमरा। साथ की देबे जाहे मिलते हम कहबे करबे हम। जाइ छै कोइ पंचायत आओर के मिलतै बैठेते तऽ कहबै। ठीक है जा। ठीक हम जाइ छियै तऽ। कहै नहि छी छियै हम अपना माय बापके घरमे अंगोरा पड़ै छै लोक सब अंगोरा करै छै। की बुआ और सब कुशल छ? हाँ, माय बाबू काका। ठीक ह? हाँ सब ठीक छै। और? तू छ ने ठीक? काकी छ हम ने तऽ बड़ी? ठीक है, सब कोई पूरा परिवार दंदनाइ छियै आ किछु किछु जे सुनै छियै तू तऽ पढ़ल लिखल छ आब ई कथी सुनै बताब गाँव समाज में यूटी ठीक होइ है? जा दुनू काका देखो। प्राणी जे एतऽ छह बैस के 6 महीना 8 महीना भऽ गेल सालो लगे वाला है आ पूरा समाज जे है से गुदगुद भऽ रहल है कि देखऽ तकरा कमाइ वाला कोढ़िया है घरवाला। एगो बात समझ में हमरा नहीं आबै छै काका, जही कोइक से बेटा जन्माबै छै ओहे कोइक से बेटी जन्माबै छै जन्माबै छै। बात ठीक। जते मेहनत बेटा के पोसे में लगै छै उतनी मेहनत बेटी के पोसे में लगै छै, लगै छै? लागे है ठीक है हाँ। लेकिन अनकारा घर के जे बेटी अबै छै अपना घरे आ बेटा तऽ माने बेटा आ पुतोहु तऽ ओ मिठगर लगै छै आ जमाए किया तीत लगै छै आ बेटी किया तीत जमाए लगै है छै? से 10 कहू। दिन के मेहमान। अच्छा। हाँ, भरि जन्म के नहीं जिंदगी भरि के नहीं 10 दिन के मेहमान एलिए खेलिए पिलिए गेलिए अपना घर द्वार। ई कोन एहन लिस्ट में लिखल छै? हम ओहि लिस्ट के मायने नहि दै आ छी। लिस्ट में हम नहीं छै। मायने नहि दै छियै। पूरा संसारे माने है। हाँ तऽ तो सब मान हम नहि मानै छी। काल्हि हमरो युग बेटी- कहाँ से कहाँ गेलै आ ई जे छै परंपरा धैले छै। ए, ई धैले देखे छै। देखाओ जे नहीं गांव में एगो हाँ, बीमारी फैल जाए है। सही बात कहलो काका, हैं? सही काल्हि बात हमरो कहलो। बेटी कहते नहीं, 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 जे नहीं, पापा नहीं। हमहूँ रहब हाँ, बेटी हाँ, जमे। सही बात कहलो काका। पहले के पुतौह रहे जे घोघ तानि के चले, लेकिन आबक पुतौह लोल उघारि के चले छै तऽ ओकरा कहै वाला कोई नहि छै, है ना? पहले के लोग बड़ आदमी के रिस्पेक्ट करे, इज्जत करे, मान सम्मान करे। आब की करे? आबक लोग एकदम से एरियासै छै, तऽ एरियास- ओकरा कहै वाला केओ नहि छै। केओ लेकिन नहि कहै छै, बेटी के केना नहि दू महीना रहि कहतै? जाइ छै, हे। तऽ ओकरा उंगरी बतबै वाला सब छै। तो आ तऽ पढ़ाइयो लिखक बेकार कर हैं? देलक गार्जियन। बेसी हमरा लग बाजल हे, गार्जियन। बजबा, जोर से। हे, किया ने बजबै? हे, हे, किया उल्टे ने चोली बजबै? उल्टे से जोड़ी। भाई, कथी? उल्टे तोरे बाप के करेजी उल्टे खाइ छै रे, बहुत मैं- पता रे। मैं बाप के रे, तोरे सीना बाप पर के चढ़ के करेजी जैसे खाइ दुनू छै। जैसे तू। हैं? हाँ, हम अपना मैं बेचारी बाप कौन है फक रहे जे केना हाँ, कान छै तऽ तोरा माय आइ लागै छै माछ तोरा। खायब आइ मुर्गा खायब हाँ, आइ अंडा खैबै। खायब। खैबै। खैबै, किया खैबै। नहि खैबै? जेना कमा के दऽ जनम गेल हिनकर देलखिन, हाँ। ससुर दऽ गेल हँ कमा के। हमर हैं? ससुर किया देतै? हैं? कोनो जनमेनहार मरि गेलै हम। जनमेनहार तऽ देलकौ। माय बापक 2.5 लाख छानी। तिलक देलकौ, गाड़ी हाँ, देलकौ, आ तऽ ओकरा जकरा जे बेच के देतै चाटि गेलौ। जकरा आ देतै एतऽ आबि कऽ तू बैस गेलह। हम एतऽ हैं? रहबै। ई गाँव के खैबै, खराब, रूल करेजा खराब। पर चढ़ि कऽ। तब कथी? मरि- बड़ जे छै तऽ बाँटि कऽ दऽ दू हमरा। बाँटि कऽ दऽ दू, हम बेच कऽ खायब सुतब। 2.5 लाख रुपया गाड़ी देलकौ से कहाँ से? अच्छा। की करब 2.5 लाख रुपया हैं? देलकौ टटखपरी के। टटखपरी 2.5 लाख के। रुपया देलकौ हैं? भिखमांगा के। हम भरि जिंदगी गाँव में बंद करे ले जाओ। नहीं, नहीं, तो बैठ के खाओ। हाँ, एतै बैठ के रहब। खाओ my बाप। एतै रहब। आ मरि तोरा जेतौ तब? बाप के करेजी पर ए, नहि करेजी के बात तोरा दादा के काल्हि my करेजी बाप पर मरबे नहि करतौ तब की करबह? हम मरि जेतै तहिया सोचि हैं? लेब। भीख मांगबह तहिया- कपड़ा तहिया लऽ के? सोचि लेब। ए तोहे भीख माई, मांगबे दे दे, बहु पोता। अल्लाह के नाम तोहे पे, भीख दे दे। मांगबे रे बहु पोता। तोहे तोर बाप भीख मांगतो। भीख मांगबे हे बाप। जा वाला मरकी वाला अखनो सुधरि जा, सुधरि जा, कथी दुनू सुधरि? प्राणी चलि जा। कथी सुधरि जी? कथी चलि किया जा, चलि जा, बुझि तोरे गेलह? बाप के कमेल खाइ छी, तोरे दादा के तैयो कमेल फेर खाइ छी, बजिते तोरे है। घर पर छी। हमरा तऽ- गांव खराब भेल जाय समझ ले सोच ले। तऽ गोली से उड़ा दिहे, उड़ा नहि गोली से देतौ। उड़ा दिहे। और दूगो लोग कहता तऽ 4 गोरा के लोग आबै छियै घर पर। जा बुझि गेलह? चुपचाप। सौंसे गांव के लोग के लऽ के चलि आबऽ हमरा घर पर, तैयो नहि हम हिलै वाली छी। केना नहि तैयो हिलबह? हिलै वाली केना छी। दुइयो ए, मिनट हिलबह? देखा देबऽ। माय मिलिए गेल। सुनू ने, कहलियै कि कनि मछली 1 किलो मंगा दितियै। बाप रे बाप रे दैब रे दै। हम रे तऽ सोचलियै बुझाइ छै शनिचरिये जेना के कि कतेक निर्लजपन भेटलै जे बटाइत रहै ततै बोहक पोता ढकिया लेके पहिने ठाढ़ रहै। माय एक बात बता, हरदम गुस्साएले किया रहै छियै? आँय, आब खाइके मने भेलै तऽ मंगाइए देबै तऽ की भऽ जेतै? आँय, लाज धोने नहि छी कि लाज नाम चीजे नहि जनै छी अहाँ से पहिने ई तऽ खाहू पीहूमे लाज करतै लोक? आँय, खाहू पीहू में भात रोटी भेटैया ने, गुम समझ के खा लिया। देखियौ देखियौ मुँह सम्हारू। आ जो लाज रहै तऽ की कहै छै, हमर बेटी जकर जुगही छै तकर गटा धरती चलि दिती। ये कोई अते दामाद के बेइज्जतियो हैं, नहि करे। कथी के हम जते दामाद बर्दाश्त रे? करै छी ओते केने छी। आ कथी के दामाद? देखक तऽ। कथी के देखक तऽ दामाद? रेट केने। दूरा पर जे हमर कुकुर बैसल रहै छै आ तकरा जे ये, दुबारा मार दै देखियौ छियै से ये। तक कहै छै फेर दू माय साल बाद सनकि अबै गेलै, छै। सनकि गेलै। सही में कहली, सही कहली। हाँ, ताहि अथी तऽ दुआरे कुत्तो सौंसे कुकुर दुनिया- नहि छै। देखै हाँ, छियै, हाँ, केहन सौंसे बात दुनिया कहै। लोक एते प्रचार ने फिरै छी आ ये कुछ नहीं कनी हम हम कहलियै नहि माछ प्रचार नहि फिरै छियै आ तोरा देखा देखी आब गाँव के बेटी सब कहै आब छै बताउ। सुखरोइन कि हम अबै छियौ साँय लऽ के चारि गो पाँच गो धिया पुता लऽ के आ नहिरे मे हमहूँ रहबै। केना शनिचरी रहै छै साँय बहु दुनू 6 6 तऽ महीना हम 7 आर 7 छियै महीना। तऽ दोसर किया एना सोचतै? नहि, नहि, दोसर नहि। एबे करतै तऽ की कऽ लेबै? एगो बात कह, हम छियै तोरा घरे ना आँ, तऽ कोइ एतै अपना बाप के घरे, माय के घर, तऽ तोरा की दिक्कत छौ? माय ओ सब बात छोड़ आ कहलियौ कि जे 2 किलो माछ मंगा ले। बस बस इएह बात कहली, वएह पर ना, गोसा गेलै। सोचलिए कि ते पुरान आदमी आई हटतै ना भर गाँव में से सब बिटोर के लबे तोरा दुनू प्राणी के जा, जा, ठूसा जा, ला जा, देबौ। जा, जा, जा। मैं ई कोन बात बाजै छी? देखै छी? देखी हंसी मजाक के मूड में हम अखन नहि छी। एगो बोल नहि, के हद कोनो होइए। पता नहि जे बोरा हंसी चले, मजाक नहीं, झगड़ा तोहर केलक। तोहर घर वाला ना हमर नंदोसी लगतै तऽ हंसी मजाक नहीं करबै। माय सनक गेलै, दामाद हमरा पगला गेलै, नंदोसी लगतै राति जे दऽ दियौ। आ तो नाना छै तोरा 6 महीना से बैठा के एहिठाम माथा में तेल मरै छी। सुन। हे हटो दे। चल। हे भाग। अच्छा, कोई निर्लज बात नहीं। कहीं के। हम बुझै छी तू एहिना लाज लड़ाइ धो के करै छी। रखने छै। कह रहल छियै निकलि जाओ दुनू प्राणी हमरा घर। हे, जाओ जाओ देखै छियै? जाओ। देखै छियै? हम तऽ सोचै छलियै तखन से बुढ़िया मजाक करै छलै। मजाक मजाक करे है, एहन एहन गाड़ी देलक है से मजाक करे है। मजाक करे। फेर कहि दै छियै। फेर कहि दै छियै। बैल लिअ भेलै ने, जकर शक छलै सएह भेलै ने। खाउ तोड़ि तोड़ि के रोहु आ बुगारी। कहै छलियै हम पहिलू से कि चलल करू तऽ नहि रहू ने, बड़ नीक है। सुनू ना, एते दिन तऽ हम अहाँके कहै छली कि जे रहू, कमे नहि पड़तै, दुनू प्राणीके इहे ठान गुजर बसर भऽ जेत। लेकिन आब हमरा समझमे आबैए जो कहावत में बूढ़ लोग सब कहे, नहिरा जो बेटी ससुरा जो, बहिया डोला बेटी कतौ जब तक आब कमाएब नहि नहि ठिकाना। हाँ, तब तक दुनिया नहीं चलू। चलत। चलू। आब ही के नहीं कहियो टपबे नहीं करियो, बुझलियै? कहै छै लहिरा के ससुरा के लात नीक आ लहिरा के भात नहीं नीक। आइ के बाद हम बुझ बिसरि जेबै कि हमरा माय छै चल बाप चल।